नागरिकता विधेयक पारित कयल जेबाक माग रखैत तराई मधेश राष्ट्रिय परिषद टीएमएनसी प्रदर्शन केलक अछि। शनिदिन समाजसेवी सरोज राय नेतृत्वक परिषद काठमांडू के माइती घर मंडला में प्रदर्शन केलक अछि। नागरिकता विधेयक पारित क तत्काल एन आनल जेबाक माग करैत किछु महीना से निरंतर दबाव दैत आयल नागरिकता विहीन संघर्ष समिति के आंदोलन में ऐक्यबद्धता जनबैत परिषद के नेतृत्व में प्रदर्शन कयल गेल अछि। ओ सब विभिन्न नारा लिखल प्ले कार्ड सहित प्रदर्शन केने छल। प्रदर्शन में सहभागी नागरिकता विहीन संघर्ष समिति के अध्यक्ष जीत साफी राष्ट्रपति विद्या भण्डारी प्रति आक्रोश व्यक्त केने छलनि। एहिसँ पहिने दुनू सदन से पास कऽ कऽ भेजल गेल विधेयक फिर्ता कऽ देने कहैत ओ आक्रोश व्यक्त केने छलनि। ओ राष्ट्रपति भण्डारी पार्टी के व्यक्ति भेल आरोप समेत लगा देने छलनि। लाखों युवा सबके नागरिकता विहीन बनेबाक षड्यंत्र भऽ रहल हुनका सबके आशंका अछि। त्यसका सन्तानहरूलाई चाहिँ के अनागरिक बनाएर राख्ने। 2072 संविधान आयो। 2072 संविधान भाग 2 धारा 11 को धारा 3 अनुसार जो व्यक्तिहरू यो संविधान भनेको 2072 संविधान लागू हुनुभन्दा पहिले नेपालमा जन्मको आधारमा नागरिकता पायो भने त्यसका सन्तानहरूलाई वंशजको आधारमा नागरिकता दिने कुरा लेखियो। तर चाहिँ यो नागरिकता ऐन संशोधन नभएको कारणले गर्दाखेरि तिनीहरूको सन्तानहरू अहिले नागरिकता पाइरहेको छैन। म यति भन्न चाहन्छु सम्माननीय राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीज्यूलाई 2078 जेठ 9 गते जुन अध्यादेश रातारात पास गर्ने अहिले त्यही विधेयक दुईटै सदनबाट पारित भइसकेपछि किन फिर्ता पठाउने? यहाँ चाहिँ के देखियो कि हाम्रो सम्माननीय राष्ट्रपति एउटा पार्टीगत हिसाबले जुन आफ्नो राष्ट्रपति दुनू सदन से पास भेल नागरिकता सम्बन्धी विधेयक साउन 29 गते फिर्ता भेज देने छलथि। विधेयक फिर्ता भेलाक बाद गठबंधन दल फेर जेहने के तेहने फेर से प्रतिनिधि सभा से विधेयक पारित कराबऽ सफल भेल अछि। ई विधेयक के संबंध में प्रतिनिधि सभा से प्राप्त संदेश के जानकारी रवि दिन बैसय वाला राष्ट्रीय सभा में करेबाक तैयारी अछि। नागरिकता नहि भेला से विशेष क जन्मसिद्ध नागरिक के संतान सबसँ बेसी समस्या